हमरा सबके स्मृति भवनके या हुनकर शालिकके या रामनारायण स्मृति प्रतिष्ठानके तनिक भी विरोध नहि छै। हमर सबके विरोध कतऽ पर छै? जगह पर छै। 1.5 अरब हिन्दूके आस्थाके केन्द्र अपने भी कहल गेलियै, राम मन्दिर जानकी मन्दिरके बाद अगर कोनो है तऽ गंगा सागर है। हिन्दू धर्मके पौराणिकतामे उल्लेख छै कि ओकर आसीनतासँ खत्म करि देल जाय। दोसर बात, उत्तम टोलवासी या बजरंग या क्लब या ओकर समर्थन करे लागे गए नेकपा एमाले या जनकपुरके बुद्धजीवी वर्ग जे भी एकर जगहके उनकर प्रतिष्ठान आ शालिकके नहि, जगहके जे विरोध करि रहल छै, खाली समस्या नहि दे रहल छै, समस्याके समाधानो हमसब बताबि रहल छी। अहाँके प्रादेशिक लैबके बगलमे बीघामे जमीन छै, ओतऽ बनायल जाउ ने, भव्य बनायल जाउ, 5 तल्ले की ओतऽ पर इस मतलब प्रार्थना सभा बनायल जाउ, पार्क बनायल जाउ, उनकर जे कृति सब है ओकर एगो म्यूजियम बनायल जाउ, उनकर अकेला जे शहीद दुर्गा जे भी ई भेगके शहीद सब छै सबके एगो म्यूजियम ओतऽ पर बनायल जाउ।